सब आबि गेल, आबि गेल इहो लेडीज सब। पूछियो ना मुखिया जी, पूछियो ना। की भेल जे बताबे तऽ सब? अब तू बीच में आओ, बीच में आओ अहाँ। खुश रह, खुश रह। ई की भेलै? मौगी बड़ जब्बर। ई मोछ पूरा वाली गाँव मौगी के खाली मौगी सबके तीनू बेरा कोई के मारलक हमरा सबके। अकरा तऽ बेसी मारलक। ई मोछ वाली मौगी कोनो मतलब हम बरसा में छै मुखिया जी, बरसा में छै, बताओ अहीं। आ कहै छलै हम केकरो मारबे नहि केलियै। हमरा तऽ नहि बुझल छल जे ई उठा पटकल के मुखिया जी हमरा मारलक, ओकरा मारलक, ओकरा मारलक। हम अकेला मौगी भ के तीन गो मौगी कतऽ से देखबै अहीं कहियो? आइ तऽ ई तीन आदमी तोरा अकेले अकेले मारि देलका? पूछियो। तो हमरा से जबदर है ना मुखिया जी। तो तीन आदमी छक, तू अकेला है, अकेला कहीं जीतता है तीन आदमी से? जीत जाए, मोछ वाली मौगी है ना। झूठ बोल छै तू सब। तो पूछ लियो अकरे दुनू से। हिनका से पूछियो मुखिया जी, पूछियो हिनका से। की भेलै तू सब बताबो? ई अकेले ई दुनू मौगी के पटक पटक मारल के, हम गेले छोड़ाए त हमरो मारल के। सब मौगी एक पेट केने छै मुखिया जी, हमरा घर से भगवेला। सब मौगी एक पेट केने छै। और कहियो तीन आदमी से अकेले नहीं जीतै। ई अकेले पटक पटक के सबके मारल के रोड पे। एकेटा बात गीते गवे जात एके तीनू आदमी के मारलके। आ अहीं कहियो मुखिया जी, हम अकेले मौगी भके तीनू कतऽ मारबै अहीं कहियो? एगो मौगी मुखिया जी ई हाथ पकड़ने है, एगो झोटा पकड़लक, एगो टांग पकड़लक। एहन काज नहि कयल जाय, जा बिना मतलब के टाइम खराब कर हमरा सबके। मौगी हमरो घीच के मारलन। बाप रे बाप, नतिन मौगी है। की सब सुनै छी? ई सब नीक लगैया गांव पंचायत में? मुखिया जी, अभी तक हम माथा दुखा गया, तीनों मौगी पकड़ के मार। ये नौटंकी बाज है। नहीं ई सब काज नहीं करिया जाओ, सब आदमी मिलजुल के रहू। अरे पंचायत के मुखिया हम छी ने, हमरा केकरा की दिक्कत है से हमरा बताओ ना अहाँ सब। जे फैसला करे मुखिया जी, अहाँ फैसला कर दियौ मुखिया जी, अहाँ के फैसला हम मानब, उचित माने मुखिया जी। बुझि गेलियै? अहूँ सब एकरा दिसन आइ के बाद झगड़ा नहीं करबै। बार बार तऽ फैसला कऽ दै छी अहाँ सबके, तैयो अबै छै। बिना मतलब मुखिया जी गाय पड़त रहे को सब। अहाँ एतऽ बैठल छलियै, कुछ सुना देलकै की? नहि। ई सट के बैठल तऽ बड़ नीक। आइ हाथ चुपो की बात छै? बाप रे बाप, अरे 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 बाप रे बाप, ए मुखिया जी बचाओ, मुखिया जी अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, आप छोड़ दा, आप छोड़ दा, आप छोड़ दा, देखियो आप छोड़ दा, चलू चलू, अरे बाप रे बाप, चलू यौ मुखिया जी। अहीं कहियो मुखिया जी, हमर कतऽ गलती है कहियो? कोन करम केलहुँ, कोन करम केलहुँ जे ई मुखिया बनलहुँ? आइ के बाद No, हम no, मुखिया no, तुखिया no. नहि करब। मुखिया जी, चलू चलू, हम